देखा गोहाली के दशा देख छै एहिमे मनुष्य के रहे वाला हैं एकटा भैंसो जे राखने छलियै हवा की करे छै सवेरे खोलि दै छै चौरी चलि जाइ छै चरै बाप रे बाप एहिमे ओकर घरवाली एको बेर आबि कऽ हुलकी टा नहि दै छै हूँ गोहाली लगै छै जेना मनुष्यसँ भेंट छै गोहालीमे आ ई हरदम कनिया एकटा मोबाइल लेने रहै छै एना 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 की करै छै नहि करै छै गाममे औरो लोकके पुतोहु छै देखै छियै सबके अगाड़ी प्रगति हमरा अगना घरमे देखऽ तऽ दुआरि दरवाजाके इएह सेखी छियै हैं देखत एहिमे लगै छै एक रत्ती मनुष्य कतहु आबै छै कहियो हूँ? बाप रे बाप भैंस जे बान्हल रहै छै तब भैंसके देह पर खून पी गेलै मच्छर एहिमे तऽ भरि ठेहुन लगल छै की करबै हरदम बूढ़ लोग हरदम कर सकबै आब हम ओ कामसँ वक्त बुढ़बा चार भर बैसते रहै छै हम तऽ दिमाग खा लै छै काम करिते रहै छै हमरा बैठल देखै लए नहि सकै छै कुछो नहि एकटा गेल छै ओने कोने ओ नहि लसकल के लसकले छै ओकरा तऽ कोनो मतलबे नहि छै बुढ़बा हमरा दिमाग चाटि लै छै कथी करबै की करबै हम सबटा ई चारि मन जे लगल छै की करै छै नहि करै छै छौड़ा गेलै कोना नहि गेल छै हरदम चुपके चौड़ा रहै छै। कथी कनिया करै छै बाबू छोड़ि देतै ने हम करि दै छियै ए रे आबे ने हँ ई देखा तऽ एहिमे गोहाली लोगो के कथी गोहाली मे एना रहै छै एना ओतऽ लोग तऽ साँप बैठल छै लेकिन हमरा डर होइ छै हम तऽ नहि जेबै ओहि घर एहि घर तू नहि जेबह आ भैंस के दूध ओहिना दे दै छै हैं? एहि घर में काम हमरा के एते करे ला आब बुढ़िया छै बुढ़बा हर वक्त किच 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 करते रहै छै हमरा दिमाग चापि लै छै। कोन कहा ई कनिया तनिया लाबि लेलकै छौड़ा के हम कहै छलियै रौ ई लोभ तोभ मैरिज नहि कर तब ई कोन कनिया लाबि लेला नहि लाबि एक देव कहै छै नहि जेबै साँप छै तऽ ई छै तऽ ऊ छै करिते रहै छै बाबो बुढ़बा किच किच करैत रहै जेना देखै लए नहि सकै छै हमरा तेहनो बाजै एहिना एहिना कए के चलते घर जहिया से आयल ई हमरा घरमे घरके राइ छिती कए देलक कोनो काम सोहेबे नहि करै छै हरदम मोबाइल लए लै छै कए लेबै कए लेबै कहिया कए लेबै बेटे देने छै मोबाइल कम छै हम नहि रहब घर में चलि जाती मोबाइल देख अखनी हम कहै छी तू हमरा घर से निकल एकर बेटा नहि छै घर में तऽ हमरा एहन बात कहै छै आबै लए देते आइ तो हम देख तोरा कहै छी ई काम करबी कि नहि करबी ग्वाली के हम नहि करबै हम नहि कहियो करने छियै माय बाप के घर में कहै छी तोरा काम कर करबी काम की करबी कहै छियौ तोरा हम निकल हमरा घर से तोरा तक नहि करबा निकल निकल निकल। बच्चा नहीं है निकल अतः निकल ई बुढ़वा हमरा बड मारल का छोड़बो ने हमरा मारतै अखनी हम ससुर के हम नहीं छोड़बै हमहूँ नहीं छोड़बै आइ मारि देलक गो बाबू सब गो कोना लोभ छै के बाली कनिया आबै छै ने छोड़ा तोरा निकलऽ पड़त हमरा घर से तोरा नहि रह- कहै छियौ हम अपना घर में नहि रहत निकल ना निकल ना नहीं हम अपना घर में रहतौ निकल छौड़ा एते आइ छौड़े रहते कि हम ही रह बदर खसुआ के हमरा एहन बुढ़वा शैतान लग आनि के राखि देलक मारि देलक हमरा ई मोबाइल हमर जान लेलक गो कहै छियै तू हमरा घर से निकल आइ आबै ने एकरा छोड़बै नहि हम तोहर बाप बुढ़वा रहतै घर के हम रहबै तोहर बाप केहन घर में चल एलै हर वक्त हर दिन हमरा किच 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 करिते रहै छै तऽ ई बुढ़बा कतेक दिन हम सहियो नहि सकबै ई हर हर खट खट करैत रहै छै हर वक्त आइ हमहूँ बरनी उठा देलियै भगवान हमर से कथी गलती भए गेलै आइ आबै छै ने आबै छै ने छौड़ा छौड़ा आबै छै ने एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि दिह छौड़ा आबै छै तऽ आइए तऽ तू देख ले ना। राम बाली। बाप रे बाप। के कानै छियै? अहाँके हमरा सब दिन हर हर खट खट करैत रहै छै, एना नहि छौ, एना नहि छौ, हमरा पहिले मारलक। अरे के तोरी बाबू। भला। बाबूजी मारलक अहाँके? हाँ, हमहूँ बरनी हारि देलहुँ, एक दुई बरनी लगा। नहि कहू तऽ हम घरमे रहै छियै, बुढ़वा एना करतै? आइ बुढ़वाके नहि छोड़बै, हमहूँ जाइ छियै, बुढ़वा से फरिया लेबै। ई कनिया के हरदम घर आ घिट पीट घिट पीट करैत रहै छै, घरमे नहि रहै छै तऽ अहाँ सब झगड़ा करबै। जेना बुढ़बा के अपन बेटी नहि छै तऽ हमरा एना करै छै। आ जाइ छियै, बुढ़वाके हम नहि छोड़बै। बाबू हो, एना किया करै छौ? हम घरमे नहि रहै छियै, तू झगड़ा किया करै छौ? चलि एलही रे कमेरहार? हाँ, एलियै। हैं? हम नहि रहबो, तू घरमे झगड़ा करबो? घरमे झगड़ा करै छियै? करै छौ ने तू? देखऽ तऽ कानै छै। हमर संपत्ति, हमर राज काज। एकरे राज काज छियै, हमरा कनिया के मारबा तू? राज काज खातिर बजबो तऽ तोहर घरवाली हमरा में बढ़नी उसाहतो। बुढ़वा, नीक से बजियौ हमरा कनिया पर, तू बड़ बजै छ। बुढ़वा देखऽ तऽ कते कानै छै। कानै छौ तऽ कानै छौ, लए जो घर से। लए जो। हम घर से। अपना घर में नहीं रह देबो रे। भेलै के? किया मारल तू कनिया के? बढ़नी लए कऽ मारतो अखनिये रे, गाम में मारलकै ककरो पुतोह रे। अखनी करबो तऽ मुँह में हम रुकन बाबू, रुकन, एना से ओके बात। भोग आइ हमर छाती फाटि गेल यौ। रुक, रुकन, रुकन, रुकन। आइ हम ओकरा छोड़बो। नहीं नहीं, नहीं मारो, नहीं, नहीं हो, नहीं हो, नहीं हो, रुको रुको रुको, नहीं मारो। दखन बाबूजी, एना है जा। तुरंत एकरा घर से निकाल। बाबू, हमहूँ लव कर के पछताइ छी सचमे। हमर घर जहिया से हम कर के लाबलू, घीट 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 झगड़े है सब दिन। बाबू, केना करबै तऽ आब ओकरा समझाबऽ पड़तै एक ने। दू तीन, हम एकरा घर में नहीं रह देबो, निकाल। निकालिए देबो। एकदम नहीं रखबे हम। दोसर तोरा ऐसे निकाह हम आनि देबो। हमहूँ पछताइ छियै। देखू, अहाँके मोह माया छोड़िके हमहूँ लव करि लेलियै। आब तऽ हमरा ओ बड़ भारी लागै छै, हर वक्त खीट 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 खीट। हमरा सोझा में तू एकरा घर से निकाल। निकाल नहि कहना बाबू, हम निकालिए दै छियै। निकालबै। है, हम नहि रहबै तऽ अहाँ हमरा बाबूजी पर बाप रे। बड़ नहि उसारलियै? भगवान, हमरा तऽ सबटा मिल के मारे में रहि गेल। मारै छै अहाँ? हम नहि रहै छियै तऽ हमरा बाबूजी के परोछ बाबू में आब की पहिले करै छी? हमरा मारल के। करै छी? हाँ? हाँ, फोन करि कऽ हमरा बाबूजी के डरबै छियै, गारि पड़ै छियै, पहिले लव बड़ कर नीक के होइ छै, बियाह कोनो कर बात के छै? आनि देले, आब हम कतऽ जेबै? हमरा जाइ ले। तोहरा पुता हेतौ। निकाल तोरो, हमने हम बर्बाद भए गेल। बाबूजी, हमरा के रह दहो। निकल घर। हमरा के रह दहो ने। तोरा रह, निकल। अरे ले ना। चल, निकल निकल, आइ तू सब रख, निकल निकल। गो, हम कतऽ जेबै? ना, ना, ना। एक ना, ना। ना। निकल जाओ, निकल जाओ, आइ हम नहीं राखब, नहीं राखब, हम नहीं राखब। भाई, हमरा आब कोई नहीं छै ने। अहाँ मारलियै तऽ मारलियै किया? हाँ? अहाँ खातिर हम दुनिया से हमरा से लड़- चल। की करबै? निकल। माय बाप से टूट के तू एलिया, हमरा इधर के नहीं तोड़लियो। माय बाप से माय भै तोरा छौ आ नहीं छौ उ हम नहीं जानबो। हम्म? माय बाप तोरा कतऽ छौ? हमरा कतौ कोई नहीं छै, जे छै से अहीं के बेटा छै। छियै तऽ तू निकल। हम कतऽ जेबै? नहीं राखबो, नहीं राखबो तोरा। नहीं करबै गलती बाबू। अरे एकरा निकालबे हमरा। आब लजनी हम के की सोझा से कि नहि? हमरा तऽ बाबूजी पर हम बान्हल छियै। अते दिन हम अहाँके क्या कराबू, सुख दैतियै तऽ एना तऽ नहि ने हेतियै? कहू तऽ, हेतियै ने? आइ दिन से हम नहीं करबै एना। तऽ बाबूजी के कहू, हमरा तऽ नहि कहू, हम की कहब? साफे नहीं राखबै हम। निकालबै एकरा कि नहीं निकालतै? हम्म? निकाल। एना माथा जब अपना नहिरा दिसर के घर में के ले। माफ कर देते बाबू। नहीं नहीं नहीं, हटा। कहै छौ हम अखन, कहै छौ हम तऽ। मारि देलकै बुढ़बा, ओ मारि देलकै ओ। कहै छौ नहीं दे, हम नहीं राखबै। आइ दिन से नहि तऽ बाबू जे करतै ना। से करतै, हम ई घर छोड़ि के नहि जाइ सकबै बाबू, दोसर है, माफ कर दिया ना, आब की करबै, राखऽ पड़तै ने बाबूजी। गोड़ पारि पड़ै छी अहाँके, जेना तेना तऽ हमर पत्नी छै, राखऽ पड़लै ने बाबूजी। एक दिसर बेटा दिसर ताकै छी तऽ आब की करबै? सब चीजके धूरा झाड़ऽ पड़तै देहमे। ले ले ले। की करबही लेकिन आइ दिन से जे कहबो से सब करियह। हम करबै। जे हमर बाबू कहत उहे करऽ पड़त, न तऽ बाबू हम आइ दिन से नहि बचाब। हम हमरा पकड़ के बचा लेलू। बाप रे बाप। से अहाँ सब जेहन जे देख ली हमरो के वीडियो, ओना नहीं होना चाहिए। सास ससुर लोग के माता पिता के समान है, ताहि ला के इज्जत करना चाही। इज्जत करे ले सीखू अपन से बड़ बुजुर्ग के। नमस्ते। आ हमरो से तऽ गलतिए ने भेल। बेटी समान पुतोहुओ होइ छै। समझा बुझा कऽ, चित्त भरि कऽ अपन घर परिवारके रखना चाही। हमहूँ ई सरासर गलती केलहुँ जे पुतोहु पर हाथ छोड़लहुँ, तऽ हम माफी मांगै छी अपने सबसँ। नमस्कार। नमस्ते। एहि तरीकासँ नहि होबाक चाही, जेना बाबूजी पे एकटा पुतोहु हाथ उठबै छै, ई तरीकासँ नहि होबाक चाही। ई हमरो आग्रह करै छी अहाँ सबसँ।